हुआ, यहाँ पर मेरा मन नहीं लग रहा है, आप समझ नहीं रहे हैं। यहाँ पर आप छोड़ के जाओ, मम्मी मम्मी का सेवा करना ठीक है, सब आपका बात मान के हम यहाँ पर है, ठीक है, लेकिन मुझे यहाँ बिल्कुल मन नहीं। आप आ जाओ और नहीं हमको ले जाओ यहाँ से, हमको नहीं रहना है यहाँ पर। अभी तक हम खाना भी नहीं खाए हैं, नहीं बनाए हैं, कुछ है ही नहीं तो क्या बनाए। कुछ लाने को लायक बोलते हैं, तुम्हारी मम्मी समझती नहीं है हिंदी, बोली हम नहीं जानते क्या बोल रही हो आप, ये कौन भाषा में बोलती है ना आपकी मम्मी, खाई छू क्या भाई छू, हमको नहीं समझ में आता है बिल्कुल भी, इसलिए हम कुछ नहीं बोलते हैं आपकी मम्मी को। आप तो जानते हैं मुझे पिज्जा खाने का बहुत शौक है, ये भी नहीं मिलता है यहाँ पर। और अगर ऑर्डर करके मंगाए भी तो कहाँ मंगाए, गांव का नाम भी ऐसा है हमको समझ में नहीं आता है कुछ, क्या बताए। नहीं नहीं, हम नहीं रहने वाले यहाँ पर, ठीक है, हम कुछ नहीं जानते, आपको आना ही पड़ेगा यहाँ पर। नहीं, आप यहाँ पर रहिए आके, हम अपने दिल्ली जा रहे हैं, हम अपने घर रहेंगे, लेकिन मेरे बस के बात नहीं यहाँ पर रहना, बस इतना कह देते हैं आपको। आपको टाइम नहीं मिला है बिल्कुल भी, ठीक है, कोई बात नहीं है। और जब भी आपको फोन करते ना, आप फोन उठाते हैं ना कुछ, सिर्फ काट काट देते हैं। लग रहा है हमको कहाँ पर छोड़ दिया आके, हम तो कभी कहाँ रहते थे, कहाँ से कहाँ आ गए। यहाँ पर मम्मी जी बोली चोटी घूम कर रहना, यहाँ पर खुले बाल नहीं रहना है। और आप जानते हैं हमको स्टाइल में रहना बहुत पसंद है, हमको ये गाँव वाला सिस्टम कुछ समझ में नहीं आता है। सिर्फ आपके वजह से हम ये सब मानते धानते हैं, यानी कुछ नहीं करने वाले हम। हाँ, मैं हमको गुस्सा होना चाहिए, आप भी गुस्सा हो रहे इधर। हम यहाँ पर मर रहे हैं और आप यहाँ पर इतना अच्छा जगह पर रह रहे हैं, आप ही हमको गुस्सा जा रहे हैं। रखो, हमको आपसे कुछ बात नहीं करनी है, रखो फोन, बाय। कनिया कतऽ छह गै? बात भेलो कैल? हाँ हो गया बात। तऽ खाना उना नहीं बनेलहक? मम्मी जी हम आज तो अभी खाना नहीं बनाए हैं, लेकिन कल ढेर सारा खाना बन गया था, यही हम रख रखे हैं, ठीक है, फ्रिज में। आय हे, तू तो राइतो नहीं बनेलहक, अखनो नहीं बनेलहक, तऽ की खेबै हम? कल बनाया था ना खाना, ढेर सारा खाना बना था ना। हाँ। हम रख देते फ्रिज में उठा के, टेस्ट करके हम अभी आपको देते हैं, अच्छा होगा तो आपको देंगे, नहीं होगा तो नहीं देंगे, ठीक है। टेस्ट करबहक? हाँ। लावा की छौ देखो, लावा। ठीक है, आप बैठिए, हम अभी फ्रिज में से निकाल के लेके आते हैं। लीजिए मम्मी जी, बहुत अच्छा है। ए हे, ई तो कल के खीर छिया। बहुत अच्छा है, हम अभी टेस्ट करके आए हैं। तू टेस्ट करलहक? रातो में तऽ टेस्टे कऽ के देने रह हमरा खाय लए तू। आपको हम खराब चीज दे सकते हैं? हम टेस्ट करके इसलिए देते हैं आपको। की कहबह हम, ई कलका खीर खिबै छ टेस्ट कऽ के। हमर से बेटा रहे तो ओकरो तू टेस्टे कऽ कऽ के खियलहक। हमर बेटा कतऽ से दिल्ली वाली उठा के लौलकै। ई मीठा खीर छै, तू जे टेस्ट कऽ के देलहक तऽ बिना तरकारी के हमरा हेतै खायल? कुछ सब्जी नहीं है, जाइए बाजार भिंडी लेके आइए। कथी कहलक? भिंडी लेके आइए। भिंडी की होइ छै है? भिंडी बहुत अच्छी चीज होती है, हम बहुत अच्छे तरह से खाते हैं, इसको बहुत पसंद है हमको। दिल्ली में हम भिंडी बहुत खाते हैं। ई कच्चा खायल जाइ छै कि तरकारी बनै छै? सब्जी बनता है इसका, भिंडी के। हाँ भिंडी, जाइए यहाँ पर ही मिलता होगा कहाँ शायद। सुनले कोनो छौड़ा सबके भिंडी नाम? भिंडी के सब्जी बनेबह? हाँ। मिलतै गाँव में भिंडी? आप पहले बाजार जाइए, यहाँ पर जरूर मिलता होगा। यहाँ पर आप बोलिएगा भिंडी। भिंडी? हाँ। आ मिलतै तब ने, दिल्ली बड़की गो मार्केट छै तऽ मिले तऽ ततऽ मिलतै तब ने। ओकरा राखि दऽ करिया के, टेसे करला कपार में लिखल छै खाय के। हमर बेटा एगो कोठी ललकै हन, गाम के लोक सब कोठी लबै छै धान चाउर रखै लए, हमर बेटा जे कोठी ललकै ओहिमे खाना रखल जाइ छै आ ठहरि के बरफ बरफ भऽ जाइ छै, से खाय लए हमरा तू दै छह। जा जे तोर इच्छा हो तऽ कर, हम की मुँह आप लगेबह। सब्जी तो ला के रखती नहीं है तो आपको क्या खाने के लिए हम दें? आनि दै छियै, आनि नहि जाइए दै छियै, जल्दी। आनि तऽ हमही दै छियै ने, जाइ छियै हम आनै लए। सब दिन कपार में टेसे करला टेसे करला टेसे करला। कहै छलियै बौआ रौ दिल्ली के कनिया नहीं आन, ने ओकर बात हम बुझै छी ने हमर बात ओ बुझै छै। आँय ई एगो कोठी रखने छै, 4-4 दिन का खाना ओहि कोठी में सब बर्फ सन के बना बना के दैया खाइ ले। आब कहलकै की लाबै ला सेहो हम बिसरि गेलियै। की कहने रहे, हिंदी कहने रहे, जाइ छियै हिंदी के तरकारी लऽ लेबै, आ बिकतै बाजार में तब न। सब्जी लिया, सब्जी, हरा सब्जी, हरा सब्जी, सब्जी लिया। जिनका घर में सब्जी नहीं है वो सब्जी लिया, बढ़िया बढ़िया ताजा सब्जी, घेरा, टमाटर, बैगन, आलू, ताजा सब्जी लिया, ताजा। भूखले प्यासले अते बेर तक छी जियब कि मरब। बुढ़ापा लोक जे कहै छै ककरो क्यों नहीं होइ छै दुनिया में, ककरो क्यों नहीं। सब्जी लिया, हरा सब्जी, बंधा गोभी लिया, टमाटर लिया, नींबू लिया, मूली लिया, ताजा सब्जी लिया, हरा मिर्च लिया, रामझुगनी लिया, जे पसंद है से लिया, ताजा सब्जी, ताजा सब्जी। हाँ की सब सब्जी रखने छी चाची? सब्जी लेबै? हाँ। घेरा लेबै? घेरा नहीं रे बुआ, हमर कनिया छै न तो कोबी ला लिया, नया सब्जी। हमर कनिया लबका तरकारी, दिल्ली वाला तरकारी कहल के ले ले। नींबू, टमाटर, हरा मिर्च। भक छौरा नहीं तन बातो ने बुझै छी। एना किया चाची बजै छी? हमर कनिया लबका तरकारी कहल के हन। अहाँ के कनिया लबका तरकारी कहलक? कतऽ के कनिया छी अहाँ के? दिल्ली वाली कनिया छी। हमहूँ तऽ दिल्ली, पंजाब, लुधियाना, हरियाणा, पटियाला। कोनो सब्जी होइ छै हिंदी सब्जी? हाँ। आइ तक तऽ एते घुमलियै, हमहूँ बाहर खटलियै, हिंदी सब्जी दिल्ली में बिकै छै। हमर कनिया हिंदी के तरकारी खेतै कहल के लेने आबै ला हिंदी। हिंदी कहलक नेने आबै ला? हाँ। हिंदी सब्जी तऽ आइ तक हम बेचबो ने केलियै चाची। तो दिल्ली गेलियै तऽ याद करी ने रहो, मंगनी में दिल्ली गेलियै, बहुते घुमलियै, आइ तक हिंदी सब्जी हम हिंदी के किताब होइ छै बुझलियै ने, पढ़ैये कनिया की पढ़ल छै, कहलकै हिंदी लेने आबै ला। हिंदी तऽ हिंदी के किताब दोकान पर चलि जाउ, किताब खरीद ले। तरकारी होइ छै रौ छौरा, तरकारी होइ छै हिंदी? हाँ। ए हिंदी नहीं कहना है चाची, तब भिंडी कहना है, भिंडी। हाँ हाँ हाँ, हम बिसरि गेलियो रो बच्चा, तू ही मन पारि देली। कनी केहन होइ छै भिंडी, हमरा दे न तरकारी। हे भिंडी ई छियै, देखियो सरिया के, ई भिंडी छियै, एकरे कहै छै भिंडी। ई छियै भिंडी? हाँ। दू छौरा सारा दुआ टटी बड़ा, एकरा तऽ लोक रामतोरई कहै छै रौ टटीबा। तऽ तू कहलियै हिंदी, भिंडीए कहने हम बिसरि के तोरा हिंदी कहै छलियौ। तऽ भिंडी छी तऽ रामतोरई छियै रौ सारा दुआ। हाँ रामतोरई तऽ एकर नामे छियै, लेकिन भिंडी कहै छै आदमी सब। तू हमरा झगड़ा लगेबा फेर आइ साउस पुतोह। हम किया झगड़ा लगाब चाची, अहाँ एना किया बजै छी, दिमाग में घुसा है। हम नहीं लेबो तरकारी, हमरा दूगो दे, हम कनिया से देखा के पूछै छै जो कतौ इहे छियै हिंदी भिंडी, तब ले जेबो 2 किलो तोरा से। ई दूगो देखैये में पार रहो तऽ तू हमरा कहै छै ई भिंडी छियै, ई तऽ छै रामतोरई, गाछ में जे फड़ै छै। एकरे कहै छै चाची भिंडी, भिंडी एकरे कहै छै। एकरा हिंदी में भिंडी? हाँ भिंडी कहै छै एकरा। दूगो दऽ दे, देखाबै छियै मौगी के। दूगो फ्रीये में लए जेबै? दऽ दे ने, एबो तऽ साँझ में 2 किलो लऽ जेबो रो सारा दुआ। दूगो गारि किया पढ़ै छी अहाँके, मुँह बड़ छूटल। एते स्टैंडर्ड आदमी छियै चाची, अहाँ गारि फटाफट पढ़ै छियै, हम बर्दाश्त केने छी। भूख लागल या बड़ जोर? भूख लागल या हमरा नहि भूख लागल छै, सबेर से बेचै छियै। दूगो दऽ दे भिंडी, हम साँझ में 2 किलो लऽ जेबो। हाँ तऽ साँझ में से दुनू एक रंग के लिअ, हम लिअ साँझ में 2 केजी लए जेबै। केजी ककरा खाइ छी? किलो किलो लेबो, किलो लेब। अते लोग पढ़ल के लिखल के, अहाँ नहीं पढ़लियै? गाम में देखली कतौ स्कूल छलै, पहिले साक्षरता पढ़ै में मरद पुरुष पढ़ै छलै। हाँ। मौगी के देखली कतौ मौगी घर दुआर में काम करै छै के पढ़ै छै, सारा दुआर तनिक सठिया गेल हन। सठियाल तऽ अहाँ छियै चाची, बूढ़ माते सिंगार केने छियै, सठिया हम गेल छियै? कहू तऽ। भिंडी? हाँ मम्मी जी यही भिंडी है, लेकिन दूगो लेके आई है, दूगो से क्या होगा? है एकरा तऽ हम सब रामतोरई कहै छलियै। अब हम क्या जाने क्या आप सब बोलते हैं यहाँ पर, लेकिन हम तो इसको भिंडी बोलते हैं। लेकिन दूगो की लेके आई उठा के। हम कहले दोसर चीज कहैत हबक, अगर तोरा ई पसंद नहीं हेतौ तऽ लऽ के तऽ फेकले जेतै ने। लेके तो आती। दुइए गो भिंडी मंगले ला उ तते ने ई बेचै छलै से बात कहलक से पूछो मत। ये दूगो भिंडी तो हम ये खा जाएंगे। नहीं कहबक तऽ 2 किलो आनि देबऽ। ठीक है लेके आइएगा बाद में, ठीक है? अभी जो है हम बना के खा लेते हैं, ठीक है? एहने आब सोगाती कनिया छै, 2 गो एते दूर में रौद में आनि देलियै तऽ अपने खा ले बना के। हम भुखले रहि जाउ की? आप लेके आइए तो हम क्या कर सकते हैं, हम भूखा मरे। और आनि दै छियै, हे रौद छै कनि रौद जाना। ठीक है जब तक आप लेके आइएगा जब तक हम बना के खा लेंगे। इहे आनि देबऽ भिंडी? हाँ, ये लेके एकरे कहै आइए। छौ भिंडी? हाँ फिर से जाके लेके आइए। की कहब, एकरे कहै छै दिल्ली के भिंडी वाली कनिया। आब रौद में हमरा जाय पड़त। ताजा सब्जी घेरा लिया, टमाटर लिया, नींबू लिया, हरा कागजी नींबू। कतीबा बंद कर। फेर गारि पड़ै छै, फेर तोरे बात भऽ गेलौ, रम तोरे भऽ गेलै हिंदी भिंडी। माथा चाटे ले फेर काकी तू एली हैं? की कहबो बा, एगो की कहब? कहावत छै ने। हाँ की कहावत? ककरा कहबै के पतिएता, जकरे कहबै सेहा हँसि देतै। हंस देतो कि लतिएतो? कतीबा रोतरा हेतै मत हमरा मारबे रो। हम थोड़ी ही मारबो। हैं? शरम नहि छौ, my पितियान छियौ तब। तऽ my पितियान छी तऽ तोरा हम कदर करै छियौ। खाना खेबही हमरा एहिठाम? बड जोर भूख लगल ये बुझली ने। चल न खिया देबो खाना। कहै छलियै अपना बेटा के रो झंझारपुर में बड़ नीक लड़की छै, नहीं केलका दिल्ली वाली उठा के टटीबा आनि देलकै। दिल्ली के पुतोहु छियौ। तेहन हिरिंग भिरिंग इंग्लिश बतियाइ छै कि की बतियाइ छै बुझते ने बौआ रहै छी। कॉन्वेंट में पढ़ल छौ दिल्ली में? कोन भेंट में पढ़ल के से तऽ नहीं कहबो, मगर खाली उर्दूए फारसी में बात करै तऽ छै। दिल्ली के कनिया छै तऽ तोरा की ए बड़ जोर भूख लगल ठोकबे ये। करतौ, कोनो हमरा बात दे नहि। ई हिंदी भिंडी। ही कम फेर करऽ। हिंदी हिंदी कहै छै कनिये, ई भिंडी बचल छै जकरा राम हमर तोरे पुतहु कहै। 2 किलो कहलकै लऽ के आबै लए, स्टाइल वाली छै ओ कनिया। कनिया देबै फेर झगड़ा हेतै तब। झगड़ा किया हेतै? तोरा पुतोहु सब बनाए नहि खाइ छौ? अखन तक तऽ नहि भेलै झगड़ा। अखन तक नहि भेलो, लेकिन नहि। परेशानी बढ़ल छौ। की कहबो बौ, रौद देखै छी। आ बेटा कतऽ रहै छौ? आ दिल्ली में लॉकडाउन में फंसि गेलै ने, गाड़ी उड़ी अखन नहि ने चलै छै। तऽ नहि। गाड़िए में फंसि गेलो? अरे ओ सारा दुआ ओतै छै रूम में दुनू बाप बेटा। अच्छा अच्छा, दुनू आदमी फैक्ट्रिए में छौ, रूम में बंद छौ। सारा एतबी दुआ दिमाग में की छौ, फैक्ट्री आर बंद छै तऽ तोर नन्ना वाला फैक्ट्री में काम करै छै। सगठो खुलि गेलै लॉकडाउन, तोरा तोरा खबर नहि एलो, फोन नहि एलो ओहिठाम से? नहि आयल। हमरा भिंडी दे, बड़ जोर भूख लगल ले ये, ले दे। भिंडी ई 1.75 किलो छौ, 1 पौआ कम छौ। सारा दुआ बेईमानी करे वाला के तऽ तऽ मोछ नहि छौ। ए मोछ नहि छै, मोछ लॉकडाउन में उड़ि गेलै या चिंता से। आ मोछ ना। नहि छौ, मोछ तऽ तते तते रहै छै खोच लागि जेतौ। आ कहै छै मोछ नहि छै। सारा ले। दुआ मुड़ी मचोड़ देबो हम। फेर तोरा नीचा दे फोरन ले। फोरन ला तऽ देबे करबो, आ टको दए दे काकी, एना नहि तू। सुन न, काल्हि एबो ने घिरा लेला तऽ पाइ लऽ लिअ। नहि पठेलकै एखन पाइ, कमाइ नहि ने होइ छै दिल्ली में लॉकडाउन में। से तऽ हम घर देखने छियौ, नहि देबही ने काल्हि हाँ। तऽ परसू हम 8 बजे राति में चलि एबो टका लऽ। टटीबा चोरबा कहि के फंसा के तते जुत्ता मरबे दिन देखल पाइ मांगिया टटीबा। हे बुढ़िया, हे जमान पर ताला लगा। कब तक आएगी मम्मी जी? अभी तक नहीं आई है। कनिया आ गई मम्मी तोरी जी। हिंदी भिंडी के परेशान में बुढ़िया परेशान भ गेल। अब तो लेके आई है ढेर सारा, तभी ना सब्जी खाइएगा। हाँ चाची टका दिअ। धैर्य नहि रहलो की बोलै, गाम से भागि जेबै घर और लऽ हमहूँ के। उधारिये सामान आनि कऽ बेचै छियै बुझलियै, ताहि दुआरे हम टका ले एलहुँ हँ। टका अच्छा दिअ। कनिया पाइ छ तऽ दऽ दहक, सब्जी वाला के धैर्य नहि छै। हमरे मेरे पास धैर्य। कहाँ है, आपके पास ही होगा ना, आप गई थी अच्छा सब्जी दै लेने छियौ के। थम। एहि दुआरे कहै छी अपना गाम घर के कनिया आनू तानू, मुदा दिल्ली वाली कहियो नहि आनू। देखलियै भिंडी वाली कनिया केहन छै दिल्ली के, कते दौड़ेलक। ठीक कहैया, ध्यान देबै, दिल्ली के कनिया क्यों नहि करब। दिल्ली के कनिया घर में आयत आ साउस के किल्ली ठोकि देत। ताहि दुआरे एहि कॉमेडी अपने सबके अगर नीक लागल हुआ, अच्छा लागल हुआ तऽ लाइक करब, सब्सक्राइब करब आ घंटी के निशान जरूर दबेबै। नमस्कार। नमस्कार।